मनसुखा बाबू के बेटी वाला जे रिश्ता है हाँ ई जे करबी ने ताहिमे ठका जेबै अपना सब बुझलही से बात तऽ सही कहै छै हाँ। अभी नया रिश्ता जे लगले हन हमर गजोधर बाबू बड़ा जे 10 लाख रुपया, 5 भरि सोना, एकटा चारि चक्का गाड़ी दऽ रहल है। हाँ, हाँ, हाँ। आ तू तऽ 2 लाख पर फाइनल करे लहा। तें तो रिश्ता के चला खत्म कर दै छै, तोड़ि दै छै रिश्ता के इहे पर। आ जे पैसा तिलके ने है, हाँ। ओकरा पैसा वापस कर दै के है। तऽ वएह दुआरे तब पाइ ओकर वापस पहिले लगल नहीं जाइ छी। जाइ छै, कहबै जे रिश्ता जो है हम कैंसिल कऽ रहल छी। हाँ हाँ हमर बेटा के विवाह दोसर जगह लागि गेल। सही बात। की? अरे कहाँ 10 लाख आ कहाँ जे है 2 लाख। 2 लाख, धरती आसमान के फर्क है। फर्क है कि नहीं? अरे तो बाबू हमरा चार चक्का देते तो चार चक्का गाड़ी पर घूमबै ना। आँय, 5 भरि सोना देते तो अंगूठी, चैन, हनुमानी ई सब बना लेबै। बउआ, हमरो घुमैया गाड़ी में बैसा कऽ। अरे टेंशन कथी ला लै छा? खाली रिश्ता के तू कैंसिल तऽ कर। हाँ। ओकरा से बियाह सेट कर। ठीक है, चल चल, अखने और रिश्ता के जे है कैंसिल कऽ दै छी। हाँ, चल। हाँ हाँ अरे कते गली कुची में घर है हो। अब गली कुची घर है तब अथी रोड बनवा दिया। ई तऽ चारि चक्का अंदर में घुसबो न करते, मोटरसाइकिल बड़ा मुश्किल से जा रहल है अंदर। सब चीज में दिक्कत है बउआ, तें ने लोग कहलिए जे रिश्ता कैंसिल करबो तऽ गली कुची में नहीं आए पड़तौ। सही बात, चल। आँय। चला जा। जा। लगनी चिड़ैया लगन लेने जाय रे, लगनी चिड़ैया लगन लेने जाय रे, केला के पत्ता हवा में उड़ जाय रे, केला के पत्ता हवा में उड़ जाय रे। भैया गबै छै, भौजी नाचै छै, भैया गबै छै, भौजी नाचै छै, छोटकी ननदिया के छाती फटी जाय रे, छोटकी ननदिया के छाती फटी जाय रे, केला के पत्ता हवा में उड़ी आय रे, केला के पत्ता हवा में उड़ी आय रे। कल दाय। हाँ भौजी। बड़ लेकिन अहाँ खेलाइ छी। अखन ने अहाँ कहै छियै भौजी आ भैया आ जहिया जे बियाह भऽ के चलि जेबै सासुर, तहिया तऽ भौजियो के बिसरि जेबै आ भैयो के बिसरि जेबै। केहन बात कहै छियै भौजी? अरे हम अहाँके कखनो नहि बिसरि सकै छी और भैया के। अरे जे इंसान हमरा माय बाप की तरह प्रेम केने है, पालन पोषण केने है, पढ़ा के लिखा के हमरा अतेक तक लेने है, हुनका हम कोना बिसरि जेबै, कहियौ तऽ? तर जा, अहाँके तऽ मन में लड्डू फूटत होत, मन करत होत कि कखनी अपना सैया जी के साथ जाके सुहाग रात मनाओ। केहन बात कहै छियै भौजी? अहाँ बड बेशरम छी। अरे कुमार में सब एनाही कहै, हमहूँ अपना भौजी के एनाही कहै छलियै। अखन देखै छियै, अहाँके भैया के छोड़ के हम कतौ जाइ छियै? अहाँके भैये लग रहै छी। हाँ, लेकिन अहाँके बात अलग है, लेकिन हम तऽ अहाँ सबके बहुत याद करब। कहलियै भौजी। दाइ, शादी भऽ जायत अहाँके आ चलि जेबै सएह घर तऽ हमरा सबके याद करबै? देखिए, एक लड़की के तक नहिरे रहै छै कि हर दुख सुख में याद अबै छै, तऽ हम अहाँके केना भूल जायब? अहाँ ना फालतू फालतू बात करैत रहै छी। फालतू बात नहि हम करै अपन छी। दूल्हा के भूल जायब, लेकिन प्यारे भाभी के नहीं भूलब। सब गोटे के हम काज बांटि देलियै हन। बस बुझ, दुनू ननद भौजाइ कते खुश है एखन, कते खुश है बस। खुश कोना ने रहबै बाबूजी? हमर ननद जी के शादी जे होई है, अहाँ खुश तऽ रहबे ने करबै? हाँ, आ हाँ। बताइए, अहाँके हम डीजे पर खूब डांस करबै। अच्छा अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है। कहलियै डांस करब। बाबूजी, हाँ। हमरा नहिरा कार पहुंचलखिन कि नहि? सब गोटे के कार्ड दऽ देलियै। फोचाय बाबू के दऽ देलियै, कारी बाबू के दऽ देलियै, लेंगड़ा बाबू के दऽ देलियै, कन्हा बाबू के दऽ देलियै आ दूगो कार्ड रहि गेलै चौकीदार बाबू के दिए के है ना। हाँ, भले। हुनका घर तऽ बगले में है कन, एगो चौकीदार बाबू के दऽ देबै आ हुनके बगल में जे कहाँ ओकर भाय जाके है हुनका समय दऽ रहि देबै। गेलै? 7-8 गो दिन शादी के रहि गेलै। हाँ, आ हे, ई राखू, ई राखू। आ इमे सबके नाम लिखल है, जकर जकर कार्ड देलिए हन, बुझलिए ना? और हम ये अथी पलंग पलंग वाला सबके सेकरो कह देलिए हन, कहलकै अहाँके कहलियै शादी के की, एक दिन पहिले सब बाबूजी, पहुंच जात। अरे एहन एहन सामान देथिन कि गांव घर के लोग देख के एकदम कहै कि कनिया, हाँ, फन्ना के कनिया, लड़की के केहन बढ़िया बात करै छी? अरे हमर एकलौता बेटी है एगो, दौड़ दुनिया में तो एगो बेटी है आ सामान नकली देबै? अरे सबसे बढ़िया बढ़िया पलंग हम एलियन ऑर्डर दऽ के। हमरा कहलकै मनसुखा बाबू, अहाँ बेफिकर रहू, अरे सबसे बढ़िया जे केकरो नहि गेल हन तेहन विमान पलंग देली हन अहाँके। अहाँके एक दिन पहिले भेजवा देब। ट्रंक, अलमारी, गोदरेज, टीवी, फ्रिज सब हम ऑर्डर दऽ देलियै हन, सब भले एतै दऽ एक देलखिन। सेवा मे। अरे अपना जेना तेना है, कोई बात नहीं। अरे बेटी के बियाह करे छथिन, 10 गो समाज देखते, 10 गो लोग देखते। प्रणाम। नमस्कार नमस्कार नमस्कार। आओ आओ, कुर्सी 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 कतऽ अरे गेलै? हम बैठला नहीं एलो हन, बैठला नहीं एलो हन का। जा तऽ हम तो यहाँ के जे है एलो हन आ बस एतऽ से जाके छै बस, और नहीं किछो। तऽ समय अहाँ फोनो नहि केलियै कि हम अबै छी, तऽ विशेष व्यवस्था कऽ के हम रखतहुँ खान पियन के लिए। देखियौ फोन कऽ के किया एबै, फोन कऽ के किया एबै का? आइ हमरा तऽ अचानक अबै के छलै ना। हे रखू जे यहाँ दहेज के पाइ देने रहियै 2.5 लाख रुपैआ, जे तिल केने रहै से कहू ने खोलि के, वएह दान वाला पैसा से पैसा वापस कऽ रहल छी। ई रिश्ता हमरा मंजूर नहीं है, बुझलहुँ? केहन हम बात करै अपना छी? बेटा के रिश्ता दोसर जगह कऽ देलहुँ हन। अरे केहन बात कर छी समझ? हाँ? अरे हम सबके नौता खिरा देलियै हन, सब चीज के ऑर्डर दऽ देलियै हन। हाँ कहै छी कि ई रिश्ता हमरा मंजूर नहीं है, पैसा वापस करै छी। अरे तऽ अहाँ आखिर 2 किया? लाख रुपया देलियै। हाँ। आ जकरा यहाँ हमरा रिश्ता लागे तऽ 10 लाख रुपया दऽ रहल है, 5 भरि सोना दऽ रहल, एकटा 4 चक्का गाड़ी दऽ रहल है। नहीं समझ, नहीं समझ, देखू एते बड़का अन्याय नहीं करू, एते बड़का अन्याय नहीं करू जे भरि समाज में हमर नाक कटि जायत, हमर इज्जत उछलि जायत, देखू। हमर बेटी मरि जायत, हमर एना नहीं अरे करियौ। 7 दिन शादी के एना नहीं करियौ। और अहाँ ई तरह के बात कहै छी। अरे सगरो नलता खिर गेल है, सबके पता चलि गेल है कि फन्ना तारीख के शादी है लड़की के, और एहि तरह के धोखा देबै। तऽ की चाहै छी? ई अपना बेटा के सस्ता में बेच दिए हैं, हैं? फुटफाट पर। अरे समझ, जे समय में आयल छली घर देखी के लिए, जे समय में तिल केलहुँ, ओ तऽ उएह समय में कहितहुँ कि नहि हमरा एते रुपया चाही। अहाँ सब चीज पक्का कऽ के खान पान कऽ के अहाँ कहलक कि हम एहि फन्ना तारीख के बारात लऽ के आयब, सब चीज ओरिया के राखब, हम सब चीज कऽ लेलहुँ। आब कहै छै कि रिश्ता कैंसिल करै छी। कार्ड उड सब देखो, छपा अन्याय गेल है, नहि करू। लड़का लड़की के नाम से सबरो कर कुटुम के कार्ड दे सब देलकै। अरे कार्ड हम का दे देलियै। छपा हुआ चाहे जे कुछो छपा, ऐसे हमरा कोन मतलब है? आँय? रिश्ता ई ठोकरा रहल छी अहाँ के, बुझलहुँ? अरे ई सब नहीं करू। अपन नन के बियाह दोसर जगह कऽ लेब। अरे एना के ना हम दोसर जगह बियाह शादी कऽ लेबै। आँय? ज्यादा टाइम के लगबै छै, चलो ना। हाँ, कोई वाला चलबे लड़की वाला करबै। इंतजार कर दे, ओकरो साथ कहलियै ने, ई तरह के नहीं करथिन। अरे हमरा नाना सब की पूछते? सही बात छै। आइ हमरा पता चलल कि लड़की के जन्म लेवे से पहले किया मारि दै छै। एतेक बड़का बेइज्जती हमरा बाप के हुआ पड़लै हमरा खातिर। आखिर हमरा जिए के की होई अधिकार नहीं छै, कोई अधिकार नहीं छै। नहीं अब हम बाबूजी के एते बेइज्जती नहीं हुआ देबै, नहीं हुआ देबै एते बेइज्जती हम। अरे चलो ना। अरे इनका गोर पकड़ो जा। समझ, अरे, देखू, एना गोर नहीं पकड़ै करू, छी। एना नहीं करू। गोर अरे, पकड़ला एते से बड़का नहि अपमान कुछो नहीं रहै करू। बला है, बुझली? जे बात भऽ गेलै से भऽ गेलै। हमर इज्जत रख लिया, हमर इज्जत रख लिया, मर जाओ। अरे, एना नहीं करू। मर जाओ सब। देखो, देखो, हमर इज्जत रख लिया, हमर इज्जत रख लिया। आ देखो, बात अहाँ समझू ना। सामना से हटू ना। उहे ना। नहीं नहीं नहीं, हम मर जाओ, हम मर जाओ, हम मर जाओ, समझ। देखो, प्यार पकड़ के छोड़ दिया। हमर बेटी का रिश्ता नहीं अरे, हमरा तो आई पर की गुस्से। बाबूजी आप की करथिन? हमर बेटी का रिश्ता तोड़ के चल गेल कनिया। हम कतौ के नहीं रहलो, केकरा लग जाओ, केकरा मुँह देखो। मर जाओ, मर जाओ। बाबूजी हौसला नहीं कमजोर करती, हौसला नहीं कमजोर करती। अरे ई ना धोखा देलकै है, की पता एकरो से सुंदर लड़का मिल जाए और और से अच्छा घर द्वार मिल जाए। बाबूजी खल्ला से नहीं होए वाला है। अरे खल्ला से की करती? काने से वापस आवे। काने से लड़का वापस आ जाता है, हम की करते बाबूजी? बाबूजी जे किस्मत में चले से भ गेलै, हम की करते? सबके हम जी नौता के दे की देले करब? सब कुटुम्ब के पता चल गेल। हमर जहर माउर दऽ दिया, हम दुनू बाप बेटी खा के मर जाइ छी। जहर माउर दऽ दिया, बाबूजी ई मर जहर माउर दऽ दिया। बेसहारा भ जा, बेसहारा भ जा। हम कते सपना सजेलहुँ कि खुशी खुशी धूमधाम बेटी के बियाह करब। ई दहेज दरिंदा कतऽ से अपना समाज में चलि एलै? आ की गरीब बाप के बेटी के विवाह नहीं हेतै दहेज के कारण। मनसुखा बाबू के घर कब से हम ढूंढ रहे हैं, पर उसका घर का हमको पता नहीं चल रहा है। कोई है वो नहीं ना है जो किसी से हम पूछेंगे। अरे अरे रुकिए रुकिए, क्या है? बोले क्या मनसुखा बाबू के घर आप जानते हैं? हाँ जानते हैं। क्या बात है? बाबू हाँ। अरे यही तो घर है मनसुखा बाबू, उसी के अरे। आंगन से हम अभी आ रहे क्या हैं। काम है? उसकी बेटी जो है ना बुधनी, हाँ। उसका ज्वाइनिंग लेटर आया है। बउआ ज्वाइनिंग लेटर बता दिया है। नौकरी तने हुआ पर अच्छा बेटी करे बाबू। हाँ। हमरा बुझाय ओकरा बेटी के सरकारी नौकरी भेटलै हन, भऽ गेलै हन। चल देखै छी, चल चल। आब आइ, आब। अरे मनसुखा बाबू है, मनसुखा बाबू। अरे के छी? आप ही है मनसुखा बाबू? जी, हमरे नाम ई। क्या हुआ? छथिन मनसुखा बाबू? क्या हुआ, आप लोग रो रहे हैं? मुसीबत के पहाड़ की टूट पड़ल कहै हमरा छी? सब पर। अरे हमर दाई के रिश्ता लागल छलै, दिन उन सब फाइनल भऽ गेल छलै, और लड़का वाला आय आके इनकार कऽ देलकै कि हम शादी नहीं करब, हम दूसरा जगह अपना बेटा के शादी करब। हाँ, और वो भी रिश्ता के कई ठुकरा कारण के चलि गेलै। वो भी कौन कारण से पता ही है? क्या चीज? दहेज के कारण। अरे कल के बुझली वो का? हमरा 10 लाख रुपया दैया, आ 2 लाख रुपया देलहुँ हन ओहि कारण। अरे आप लोग रोइए मत, समझे? पता है ना भगवान के घर में देर है अंधेर नहीं है। अरे अब आप लोग का तो किस्मत चमकने वाला है। बुधनी कहाँ है? मतलब की बात है? पता नहीं है, बुधनी का ज्वाइनिंग लेटर आया, बुधनी का सरकारी नौकरी हो गया है। सरकारी नौकरी? हाँ, हमर बेटी के? अरे उसके पीछे, हमर बेटी के पता है उसके पीछे तो अब 10 लड़का घूमेगा। हाँ। एक चला गया तो क्या हुआ? देखिए ये ज्वाइनिंग लेटर कन्या। हाँ बाबू, सरकारी नौकरी भले लड़की के सरकारी नौकरी तो तक किस्मत बुझी जे टांग उठा देलको। बाबू एना कर, उ जता रिश्ता लगे छै ओकरा कैंसिल करा, फेर एकरे गोरधारी पकड़ के तकर बाद हे रिश्ता फाइनल कऽ दहा। एहि दुआरे कि 10 लाख रुपया देबा त खा पी के उड़ा देबा, रुपया एनिए ते ओनी चलि जेतै, आ सरकारी नौकरी वाला पुतोह रहता त महीने महीने दरमाहा उठा के देता, हाँ, जिंदगी हाँ, भर कमा के खिएता। तें दुआरे कहलियै। अच्छा देखा देखा ना के सरकारी नौकरी भऽ गेलै? कन्या अरे देखिए बुधनी के सरकारी नौकरी भऽ दाई गेलै। कहाँ? बुधनी दाई है, कहाँ? उसको बुलाइए। दाई, दाई। बुधनी बेटी दाई, बेटी अरे बाहर निकलू ना। दाई, दाई, अरे ई की कहि रहल छियै? दाई, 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 अरे दाई, भोसड़ी दाई, के लगाबै दाई, छै, दाई। देखा नहि छै। सुन सर, सुन ना। जा बेटी। अरे भोसड़ी के लगाबै छै दाई? बेटी, अरे खुशखबरी एलो, खुशखबरी जे तोहर ज्वाइनिंग लेटर एलो हन। अहाँके सरकारी नौकरी भऽ गेल। बेटी, सरकारी तुझे नौकरी भऽ गेल अहाँके। जाई ट्रेनिंग में एग्जाम देला, देखी तोर रिजल्ट निकलो हो, सरकारी नौकरी भऽ गेलो। अरे बाहर भऽ गेलो सरकारी नौकरी तोहर। बाबू बाबू बेटा दाई, देखलियै ना, अरे भगवान के घर में देर से अंधेर नहीं छै। अरे अहाँ के अब एक पर एक लड़का पूछत, और उ कुत्ता कमीना के के पूछते? सही बात कहै छी अरे भौजी। आप ही लोग का मेहनत का फल है ना ये। हाँ, अब अहाँ के चिंता करे के जरूरी नहीं है। अरे अब 10 गो रिश्ता आइते, 10 गो लड़का वाला आइते। सही बात कहै छी। समझलियै ना? सही बात कहै छी भौजी। और अब 10 गो रिश्ता की, अब एहना भी हम शादी नहीं करब, हमेशा अहाँ के साया बन के रहब और बाबूजी के। अब तो हमरा जॉब भऽ गेलै, अब तो हमरा कोई चीज के कमी नहीं छै, सही दुख बात। नहीं हेतै, और हमेशा बेटा के फर्ज निभाय बाबूजी। ई कोई जरूरी नहीं छै कि शादी कऽ के हम अहाँ के मान और मन पूरा कर सकै छी, कुमारो रहि कऽ हम अहाँ सबके देख सकै छी। मैं ऐसा दहेज लोभी से और ऐसा जलील वाला रिश्ता से हम कभी शादी नहीं करे स्वीकार करो। तो भगवान के ऊपर देखी, घर में देर छलै अंधेर नहीं, नहीं तोहर पुकार सुन लेलको, हमरा सबके पुकार सुन लेलखिन। हाँ बाबूजी, ई भौजी के और अहाँ के आशीर्वाद छै। सही बात। मनसुखा बाबू, अरे मिठाई खियाओ हमरा, मिठाई खुआ। मुंह मीठा करू, मुंह मीठा करू। अरे आब तऽ यहाँ के जे एको गो दहेज नहीं लेबै, यहाँ के बेटी के फ्री में बियाह करा हम तैयार छी। खबरदार, जुबान पे लगाम दिया अहाँ सब। अहाँ सब की बुझलियै, की बुझलियै हाँ, कि एक गरीब बाप के बेटी के पैसा के कारण विवाह नहीं हेतै, नहीं हेतै। अरे अहाँ सबके दरिंदा सबके तऽ बीच समाज में चौराहा पे गोली मार दिए के चाही जे दहेज लै छियै अहाँ सब, आ दहेज के कारण। सब कही के, अरे दहेज के कारण अहाँ हमर ननद के रिश्ता ठुकरा देलियै, लेकिन आब अहाँ के साथे हम अपन ननद के शादी नहीं कर सकै छी। की पता काल होबे बेटा हमर अहाँ जहर कुमारे पिया रहि के मार जेतै। देबै। बेटा हमर कुमारे हम रहि वैसे जेतै। भी कुमारे रहे या रगबा मरे, वैसे हमरा कोन मतलब। अहाँ सब तऽ हमरा बाप के अते गिरा देलियै, अते गिरा देलियै कि लागै छलै कि बेटी जन्म नहि बहुत बड़का पाप कऽ लेलखिन हमर बाबूजी। अरे बेटी अभी शराप नहीं होइ छै, बेटी तऽ अंगना घर के शोभा होइ छै। अरे पहिले कुमार रहतै तऽ बाप माय के अंगना घर के शोभा होइ छै, बियाह करै छै तऽ सास ससुर के अंगना घर के शोभा होइ छै। अरे- अहाँ सब की बुझै छियै? अरे सुनिए ना। हाँ अरे सुनिए ना, यही लोग सब था जो। हाँ, अरे यही लोग सब दहेज यही लोग दरिंदा। सब था, हमको गले गली में मिला था, आपके गली में आपका हम ही घर तो पूछ पता रहे थे। बताए हैं हाँ, हाँ, ओ इसका हाँ, मतलब यही वो ना तुम्हारे हुआ को- कि ये इसको हम बोले। बाबू पैर पकड़ ले मनसुखा बाबू। सुखा बाबू ए, बा, गुस्सा के ठेक दियौ की करबै यार आइ हमरा तऽ अरे लोभ हमर खा के- बाप गुस्सा के थूकते, लेकिन हम खुद नहीं स्वीकार करब। हमर बाप के पैर, हमरो बाप पैर पकड़े अखनो रहे। देरी नहीं भेलै हन। हाँ। अखनो देरी नहीं, रिश्ता तऽ पर कुटुम्ब में तऽ रिश्ता खिलाए दे हाँ, नौता भए गेलै। एकरा संभाल के राखू, संभाल के बाबू राखू। एकरा जल्दी से लात मार के घर से एक भगाबो। मिनट बेटी, संभाल के तो अहाँ अपना बेटा के राखू अब, बुझलियै ना? अब हमर बेटी के चिंता छोड़ दिया। अब हमर बेटी के नौकरी भेलै हन, एक से एक लड़का वाला हेतै ओकरा गोर पे गिरै लए, और अहाँ सबके दिखा देब, दिखा देब केना होइ छै विवाह। अरे अहाँ की हमरा बेटी साथे रिश्ता तोड़ब? अरे अभी अखन अभी हम रिश्ता तोड़ै छी, आ जाउ अपना बेटा के लऽ के। अहाँ की बुझलियै? हाँ, अहाँ की बुझलियै? अरे कथी रिश्ता मुँह तोड़ के तकै छी? बड़ा बनबै? भगाइए। निकलू यहाँ से, जाउ। कुत्ता बिलाइ। जाउ, निकलू यहाँ से, निकलू एतऽ से, निकलू। निकलू। दोबारा इधर नहीं आप। उल्टले हम दहेज दऽ रहल छी, हमरा बेटा के बियाह होय दियौ। अरे हमरा सबके दहेज अरे नहि चाही। पैसा अपना पैसा अपने पास राखू, अपना पास पैसा राखू। राखू। निकलू एतऽ से। दहेज लोग ई सब कहीं के। हाँ। बेटी अब तू खुशी खुशी अपना जॉब के तैयारी कर। ठीक है मनसुख भाई, हम चलते हैं, प्रणाम। हाँ जाओ वहाँ, लाख लाख अहाँ के धन्यवाद। बेटी अब तू की सोचे छी? अब ये दुख के घड़ी चल गेलो, अब तू जॉब पे जाके तैयारी कर बेटी, खुशी खुशी। ताइ, आब अहाँ अपना सब नौकरी के तैयारी करू। आब जते मुसीबत छलै सबटा खत्म भऽ गेल। चलू। अब सब कुछ खत्म भऽ गेल। हे भगवान, हे महादेव। देखलिए दर्शक बंधु, देखलिए अरे लोग सब की चाहे है कि दहेज लऽ के हम रिश्ता ठुकरा देबै, मगर एना नहीं करबाक चाही कि एगो गरीब बाप के बेटी के कहियो विवाह नहीं हेतै दहेज के कारण। ई सब गलत छै। ई दहेज दरिंदा समाज जे है अपना समाज से बाहर सोहार के फेंकू एकरा। अरे एगो दहेज के कारण आजकल कितने बेटी आत्महत्या कऽ के मरै छै। दहेज के कारण ससुराल में बेटी के जला के मारि दै छै। दहेज के कारण बेटी के गरम में मारि दै छै। ई सब दहेज के कारण। ताहि दुआरे कहै छी दर्शक बंधु, हाथ जोड़ के अहाँ सबसे कि दहेज दरिंदा जे ये अपना समाज में ई कुरीति जे चलल हन, ई कुरीति के हमेशा के लिए खत्म करू। बस यही हमरा सबके उद्देश्य वीडियो के माध्यम से, वीडियो के माध्यम से।